पान छोड़ न कहाँ हमरा पकड़े घरे नहीं जेबै के रे ओ बाध में कथी करबे अकेले घूम गेल छलिया तऽ घूमि लेली तऽ आब भूख लागल है कि नहीं चलू तू कैला अयली अहाँके लिए लाइली चलू चलू रे माय ओए बजबै हे जा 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 कथी भेलै आय पागल भी कथी भेलो ये हमरा लाइब ली ओ बात नहीं भौजी ओहि चौरी में छली बुझलियै तऽ अकेले कथी करते देखी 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 नहीं ओना नहीं करऽ पड़ी है अहाँके कहैत रहै छियै एतऽ कैला ससुरारिमे कैला रहै छी अपन घरे चलि जाउ एकरो लऽ के चलि जाउ बात नहीं अहिए रही अपना मम्मी लग रहे तऽ ठीक रही नहीं भौजी ओते कतऽ रहतै बा आरो नीक बात कहै छी तऽ आ सुनले कहबनि खेत उत किनली अहाँ हाँ लेली अच्छा कट्ठा खेत चौरी में तऽ एम्हरे रहबै आब एतै रहऽके प्लान भऽ गेलै हाँ आब अहिए रहबै अभी कते नीक अहाँ कमाइ छी खटाइ छी अहीँके पैसा लऽ कऽ अहाँके साउस छहर महर करै है सोना चानी बनबै है ओहिसँ नीक अपना घरे रहबै घरे करबै ओतै किनबै ओतै राखबै तऽ नहि होतै भौजी बात कथी से बुझिए साउस से हमर है ने ओकरे मतारि जकाँ मानै छियै अहिए कमा खटा के जमीन सब लेलियै अहिए रहबै आब बात नहि बुझै छी अहाँके साउस जे है ने बड़ लोभी है हमसब आइ से चिन्है छी कहिया से चिन्है छी ताहि दुआरे अहाँके नीके ला कहलियै घरे रहू तऽ बात चल ए, जाउ जाउ खेत अरे चलू ना कतऽ जेबै एनी खेत ल अरे तऽ पेटो में अन्न रहतै तब ने खेत लऽ जेतै चलू खैबै हाँ तऽ चलू ना खीरा आ तऽ खीरा घरे है बाध में नहीं है खेत में लत्ती में अरे चलू पहिले आय मनसा हाँ ई वाला कहिया बना लेलियै यै ये हाँ माय बनबा देलकै यऽ मेहमान माँ के पैसा लऽ के आब तऽ अनुसा के देखबे करै छी पागल है ओकर कोन वैल्यू जते कमाइ है ने माय सब पैसा के रखै नहीं है सोना चानी बना ले है गहना गुड़िया हमरा माय के देखियो गो ने नाक में एकटा छक होती एतेटा ये देखले छी मंगलो सु तीन गो वाला बनैने हब हाँ उ जितिया हाँ कते दिना भऽ गेलै बनैला ओइके रखने छलैया पेड़ लेकिन अहाँ सब मेहमनुआ पैसा पर बड़ी स्मच कर तऽ तोरा कैला बान्ह लगै हौ आँय काकी मेहमनमा हमर की तोहर ये काकी अहाँ के निमना बात कहै छी नै तऽ ओल सन के लगे मुंह केना चंट सन के कोई नै है तऽ करतौ भग ना जाकि नै हाँ दोसर के कान नाक में का बड़ निंधारा जाइए एकरा घर में हम निंधारा जाइ छी है, माय। कोई कुछ कहे तऽ मेहमान के नाम कैला कहै छी तऽ पूछि लेलकै तऽ सच सच बात कहऽ पड़तै सच ने नहीं कभी माय बना देलक भऽ गेलै और लोग बुझऽ वाला अपने बुझि जेतै हमरा घर में के कमौआ है ल दऽ के बेटी जमाई है जमाई पर आस करै छी आइए माय हाँ। अहाँके बेटा नहि हब बेटा रहिते जे कमौआ खटौआ तऽ तोरा मेहमाने के डौआ से कान के बना दितियै चल से बात चलू ना कतऽ गेल छलै? बाबा के बैठ बैसू ना ये अंसा क्या माय गे कोरा कने हे भौजी मरि जेतै भौजी मरि जेतै माय गे हे खेलाही डालो तोड़ देलक कते नीक मेहमान। लगिया माय ये एकरा पकड़ू ना छोड़ क्या दे। माय गे डालो तोड़ देलक माय गे गई उठिए नहीं हमरा कोरा पा उ जान ला रे करे हे माय गे आ न गई मरि जेतै बा माय गे कोरा पा बैठा के मन होइए या माय गे यहाँ तऽ कुछो नहीं कहै छी अहाँ देखबे करै छी एक तऽ हम डाँर के पातर छी ओना नहीं करू या ल जाओ ल जाओ अंसा कहिया जो बेटी जो गुदु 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 ओना नहीं करू ना गुदगुदी मरि गेल है हमरा जा गुदु गुदु जा चलू चलू अंसा खाना खा लेब कहलिए अहाँ नहीं खैलियै नहीं जेबै गए क्या ओना जते गए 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 के हाथ टूटलै हाथ छोड़ ना टूटि गेलै। गए बाप रे बाप मन जोड़ के खा के भऽ जाइए मेहमान एगो बात कहै छी यहीं के घर वाले जे हम छोड़ि दै छियै नहि तऽ हम चीर दितियै हम है कथी छोड़ि दै छी अहाँ अहीं के ने बेटी है हमर बेटी आगा पाछा हाँ हमर बेटी जे रहते ना तऽ हम तऽ एकरा ठठा देने रहितियै अहाँके घर वाली है हाँ। तऽ एकरा छोड़ि दै छियै सुनू ने कहलियै बाय कतऽ बोलू जाइ छै? माय भागत ए, सुनू ये ना। भागत चलू ना गे पकड़ ना कान में का वही ला बना देलियो गए नाक ने मारलक से नहीं बुझली अहाँ कोनो बात एकरा नहीं पकड़ के ला जाओ घर में चल माँ जो ना गाय देखी ना तोड़ देते ई हाथ हमर तोड़ दे छोड़ दियौ ना बूढ़ है my हाथ नचा दे मेहमान हे बुद्धि बड है छौरी के बड बुद्धि तब है तब कैला एहन भऽ गेल दिमागे नहीं काम करे ए, बैठल है, ज्यादा हाँ। दिमागी भऽ गेल ने हाँ तऽ से बात कहलियै काम पर नहीं गेलियै मेहमान ए कामे पर जाइ छलियै ओ चौरी के रास्ता नहीं होइया हाँ। तै पर बैठल छलियै ओकरा लऽ के चलि एलियै आब कैला आनलियै हम अपने जैबे करती अहाँ कोन रहियै 1 लाख रुपैआ आबऽ वाला है कहिया अयतै एते 2-4 दिन टाइम लगतै अभी आबऽ में 4 दिन ए भगवान सरकारी पैसा है तऽ आबऽ में टाइम लगतै ठीक है जा ठीक है, जाओ अहाँ काम कर, हमर जिम्मा छोड़ि दू, जाओ। एते ओकरा देखैत रहब, कतौ नहि फेरो चलि जाय। 1 लाख रुपैआ अतै तऽ हबर हबर बड़ शौक छलै एगो सौ हौसली बनबऽके, एगो हौसली बना लेब। मेहमान तऽ अपना भरि ततेक कमेलै जे एहिठमा तऽ 3 बीघा जते खेत कीन लेलकै। हँ, आब कनिका मनिका आरो ढौआ होइ है तब मेहमानके पठेबी, अखनी नहि पठेबी। कनिया, हे कनिया, जेना बुझाइ घर में कोई हेबे नहीं है। आ एहि डिब्बा में कथी राखल है? कथी? राखल! कथी कथी भेलै? एहि डिब्बा में कथी है? गे my गे, गे 10-11 दिन भऽ गेलै, भात दालि छलै बचल, हम कहली गाय के दऽ देबै, बिसरि गेली। कथी है देले भेलगा, कते महकै है। तऽ अहाँ ओहिमे कथी गेलै सुंघला? हमरा बगी कतू राखल है बुझाइ, ताहि दुआरे गेलियै सुंघै ला। कुछो में मुंह मारत फिरै छी अहाँ बाबू, अहाँके आदत नहि सुधरल तो। आ तोहर आदत बड नीक ह, सामान सब रहते राखा घर में, शराबा गाय के नहीं दह। बिसरऽ के बीमारी है। कहू ने, कथी कहै छी? खाली जाइ छी हम खेत, आब जल्दी। अच्छा, ठीक है, जा। हाँ, तो जल्दी अभी हा। ओ अबै न, केना करैत रहे जेना। ये फूला दीदी। हाँ, केना छियै? ये ठीक छियै। कथी भेलै? मुँह रुस रुस लगैत रहे। बात सुन के आयल छियै। घर वाला मारलक? ये कलकतिया वाली काकी है नै। ओ मारलक है? हमरा बाज देब कि नहीं? अच्छा। डांटलकै यो। कैला? ये अपना जमाई के नै सब संपत्ति सब ल लेलकै यो पगलनिया घर वाला के। आ ये कहा ने 3 बीघा जमीन है किन्ने। ओ, ये तोरे तोरे कीन लेने है, हमरा पता है सब चीज। ये अपना जमाई के तो पूरा लूट लेते ई कलकतिया वाली। ओहने है बे है, पूरा गांव जानै है। हाँ, ये कहा दुना ओकरे नाम पर है। नहीं, आरो उ बुढ़िया के नाम पर है, आरो उ पगलनिया के नाम पर है। बहुते धन संपत्ति, सोना चानी उ जमाई के ठेक ठेक के ल लेलकै तऽ। ओकर पुतोह हुआ है कान में का बड नीक है बनैने, उहे कह गेल तऽ हमरा बात कहि देलक। तो कथी गलती पकड़ लेबै तऽ बात नहीं कहतै। हम तो ओकरा समझैनो छली मेहमान माँ के, बात नहीं बुझे। दीदी, यही कुछो सोचू न, ओकरा एना नहीं होई दियौ। उहे तो, उ मेहमान माँ बड़ नीक आदमी है, ये गलत नहीं होबा के चाहिए ओकरा। लेकिन है, अपना सब समझाएब ओकरा। हाँ, ये सिखबऽ पड़तै अपना दुनू के। बुढ़िया जेहन चाहे तेहन नहीं होबऽ दिअ के, बुझलियै? अहाँ अखन जाउ, अबै छी तब गुरमेंटी करै छी, जाउ। तो गलत आदमी के साथ गलत होबऽ के चाही, नीक आदमी के साथ नीक होबऽ के चाही। समझेबै ओकरा की। आगे फुआ, नहीं आबऽ के मन कर छल, केला नहीं आबै छलियै? हमरा हमरा तऽ आबऽ के मोने न करैत रहे, नहि तऽ हमरो घरे पोता पोती है ने, ताहि दुआरे नहि अबैत रहै छै। ए भतीजा सब पर माया नहीं हम? ए, अबैत रहे कि, ओहन बात केला बोलै छै? जा झुमकी दीदी गाय, कहिया एलही? हम? हाँ। काल्हि एलियो ग। ए, काल्हि एलही? आइ रे हग ना। हाँ। तू तऽ बुढ़ा गेलिय। तऽ आब एज भेलै तऽ आब बुढ़ैये नहि तऽ कथी, जवाने रहियै। आ हमरा देखिए तऽ हम कते जवान छियै। तू तऽ छी एक छोट, तोर हाथ टांग हवा और छोट, तऽ तू केना हेबी बूढ़? ए, तऽ कनिया नम्हर तऽ छी हमरा से तू। ए, आर सब ठीक हौ ने? हाँ, ठीक अच्छा है। ठीक है, हम जाइ छियौ, खेत जाइ के। जाइ छियै? चल। हाँ, हमरा खेत में काम है बहुत से। ले ले, चल। करमा फूटावना घर। माय। हम हमारा छै याद गेलियै। हाँ, छुट्टी भऽ गेलै तऽ खेल। ए, नीक केलियै, ढौआ ले लिअ, ए ले लिअ। ठौआ के आइ टाइमो छलै पूरी गेल, बुझलियै? तऽ कहलियै जे ठौआ हमर बाकी है। कते है? पूरे 1 लाख है। ये बहुत बढ़िया बात, बढ़िया बात। अहिना काम पर ध्यान दियौ मेहमान। देखियौ, जे आदमी अंगुरी देखबै है ओकर अपने अंगुरी अपना दिस घुमि जतै। औरी केना देखेतै? नहीं, लोग के होइए ने देख कर, देखी जमाई कमाई है, जमाई लोग सब या भूत। बौआ, ओना नहि करू, ओना नहि करू। देखियौ, घर वाला के तामस उठैया। नहीं डरेली तू सब बस। अच्छा, माय के माय के डरा के गए। हम सब डरेलियै भेल। कहाँ डरे, कहाँ डरेली? चिंता नहि करू मेहमान। देखै छियै एकर बदमाशी सब जे देखै छियै तऽ हमरा तऽ होइया की करू की नहि करू। भगवान जे अहाँके घर वाली है तैं छोड़ि दै छै, नहि तऽ दोसर के हंसुआ में अहाँ भांगि दितियै यहाँ। अहाँके घरवाली अहाँके देख। कथी भेल? अभी नौपै है हमरा हे। नौपै नहीं है, साड़ी पेनहबै है। कनिया, पहिले बापो के कनिया। वहिना पेनहबै छलैया। माथा हमर मजाक करी, मजाक करी मेहमान। ओना कैला करै छी गए? आय छोड़ दे छौ, रब सल जाइ छै तो, रब सल जाइ छै। जाय तो मेहमान के बहू छै तैं छोड़ दै छै, नहीं तऽ तोरा की कर? आय कथी यहाँ मेहमान के बहू? अहाँ के बेटी नहीं है? बेटी है से अलग बात है मेहमान। यदि अहाँ के घर वाली नहीं रहै है, मर्डर कऽ देती, मर्डर। माय, हमरा बुझाइ थे एकरा देखी तऽ गए केना कहै गए। कनिया है, है कनिया है, रुक तो। अंसा कनिया, आ मारबै कान काटि लेबै हम तोरा। सोना के कान में का बना देलियै वही लगाय। कथी भेलियै? ल जो एकरा पगलनिया के सम्हार, या गए। सम्हार कर। भऽ गेलै, गुदू गुदू, जा। गुदू गुदू। हाँ ठीक है, जमाइ साइ कमाइ होता छोड़ि देने छी। My गुदू गुदू। हाँ, गुदू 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 गुदू, जा। चल। भऽ गेलै आब। ल जो, आ काने काटि लेबो। सोना पहिराना में चमका लेले। अखन हमरा बेटी के देखै छी। समझियो ना अपने। चल गए गए my गुदू गुदू। हमरा बुझाइ केना? केना? एकरा हॉस्पिटल जाके इलाज करी। कथी इलाज करायब? हमर जिम्मेवारी पर छोड़ि दियौ ना। जिम्मेवार कथी? बहू हमर है ना तऽ हाँ कनिया। मेहमान, अहाँके हम समझैलियै, ओते कमा कमा के साउस के पैसा नहीं नहीं दियौ। साउस अहाँके सब लूटि लेत, लोभी है, तब नहीं बुझै छियै।